हम जे भोजके वीडियो रसगुल्ला खायवला अपलोड कऽ दै छियै तऽ मिथिलाके लोकसभ खूब देख कऽ खुश हेता, लेकिन जे बाहरी सब रहैया ओकरा सबके माथा खराब भऽ जाइ छै, करेज फाटऽ लगै छै। कहत कि जे अपने घर में ऐसे नहीं खा सकता है, ये कर सकता है, वो कर सकता है, एन्ना ओन्ना दुनिया जहाँ। रे घोचू सब, एकटा बात कह, तोहर बाप के खाइ छौ जे तोरा सबके एते टेंशन होइ छौ? ऐं, आ मिथिलामे जे खाइ छै ने, तऽ सबसँ पहिले ओकरा मैथिले भोजन करबै छै। तऽ खुएनहारो जे छै से मिथिलेके छै आ खेनहारो मिथिलाके छै। तू सब तऽ 2 पीस खायवला छै। हँ, ओ बफे सिस्टममे एना कऽ 2 पीस दऽ दै छौ। हमरा सब जेना जे खा लेबही तऽ एक दिनमे अतरी फेल भऽ जायत, किडनी अहाँके जवाब दऽ देत, बुझलियै ने? ओ मैथिलके मजबूत रहै छै ने, तऽ सब घीच दै छै, बुझलियै? आ हमसब खाली खाइ नहि छी, खुआबै छी। 56 भोग सेहो हमरे मिथिलामे होइ छै। कखनो एबै तऽ बौआ बना कऽ खुआ देबो, देखबिही। ओते तऽ जिन्दगीमे देखने नहि हेबी, भऽ सकैए देखो कऽ बेहोश भऽ जाए। ताहि दुआरे कहै छियौ, हमर भोजवला वीडियो सब पर टिप्पणी नहि देल करही जे ऐसे खाता है, वैसे खाता है। तोहर बापके नहि खा रहल छौ। जे खुआबै छै से खुशीसँ खुआबै छै जे हमर दरवाजा पर एते आदमी भोजन केला, आ जे खाइ छै से खुशीसँ खाइ। तू सब पाइ बचो, फ्लैट त्लैट कीन अपना लए। हमसब भोजन कऽ कऽ खुश छी, किएकि खेलहे पीला का सङ्ग जाइ छै। ई जमीन घर तर तऽ रखले रहै छै धरती पर।